धरबी घर में तब तक क्यों नहीं फटकते। जब एक डिब्बा फटकल रहते तो सब लगा लगा के वही में से भनसा भात करते, लेकिन फटकते नहीं। नौकर लेखा। कनिया। हाँ। केना कहै छी, हमर बहिना जे है से पबनी तऽ छोड़ि देलकै ओ पौरके, आ हमहूँ पौरके सौंपि देलियौ। तू तऽ जानै छहो। हाँ, ये पौरके सौंपि देलियै तऽ हमरा कथी कहै छी? तऽ कथी कहै छौ? पबनीके तऽ देखै छियौ कतहु नहि ओरियान करै छै, तऽ कहिया ओरियान करबा? आ ये माय, हमरा बुते होते सहल जे एते भारी के जग हमरा दै छी ई करऽ लागी? तऽ तू जेठ छह तऽ तू ही पबनी करबह ने, ओ छोट भऽ के केना करतौ पबनी? आ ये माय, तऽ यहाँ तऽ अखन कते बढ़िया टनगर छली, 2-4 साल आरो करती तब कैला हाँ छोड़ि देलियै? तऽ हमरा दुख भऽ जाइए ने, हमरा पहिने हमरा भूख लागि जाइए। पहिले ये भूख लागि जाइत रहै अहाँके। हमरा एते भारी के पबनी तिहार अखने हम करब? देखू तऽ एही उमेर में हम पबनी कर सकै छी से कहू तऽ? एते भारी के छोट मोट पबनी है, चौरचन पबनी है, जब तक हाथ नहीं उठती तब तक हम खाइ नहीं सकै छी, तऽ हमरा बुते होती सहल? तऽ शरबत उरबत पी ली है ने, ला पाइ। सामान सब लाबऽ पड़तै। हाँ तऽ नहि, छाँछी लऽ लिया, फल फूल लऽ लिया, खीर के सामान सब लऽ लिया। होते होती तऽ हम चार फटक के जाइ छी। आते के चंगेरो लऽ लिया। होते। होते उते नहीं करिया, ला। बुढ़िया बेकार ला पबनी सौंप देलकै, अब हमरे माथा पर थपा गेलै। हमरा बुते कहाँ होती सर? तू ये एक बाजी देखै छियै पार लगी कि नहीं लगी, सब चौठी चांद लगा देती पार। कनिया। हाँ माय। ला ई सब खंघार डलिया मौनी जते हो से सब खंघार, आ अगना घर जते हो से साफ सुथरा कर। पबनी है, उ जेठकी पबनी करने रहती ते केना ओरियातो? जेठकी दीदी पबनी करने है आ ई माय ओकरा दिली पबनी करला? तो पौर के छोड़ देलिए तो ओकरे दऽ देलिए ने। आइए, हम नहीं करे वाला छी पबनी से। एको बेर हमरा पुछली है आइ से ले ले जेठकी पुतह के दई एलिए पबनी करेला। है, एहिमे पूछऽ के कोन बात है? जेठे करै छै ने पबनी। कैला लोग के जेठ लिखाइल रहे, छोट के नहीं लिखाइल रही सब पबनी करे के? तू ओते नहीं बाज। अखनी जेठ ह तऽ ओहे सम्हारतो सब चीज घर दुआर, बुझलो? ओरिया दह तू आ करतो उ। कैला हम नहीं करे वाला छी से पबनी से। हमरा दिमाग कथी घुन लागि गेली से? हम करबी पबनी तऽ करबी हम। हे, तू सनकल छा? हैं, जेठ नहीं रहे छै तब छोट करे छै। अखनी जेठ दियादनी चिन्हते हो आ पबनी तिहार तो करबा, ओकरे कर दह, ओते पागल नहीं करा। हम नहीं किछो बुझै छियै आ हमहूँ करबी चौरचन पबनी, बुझलियै? कथी जेठकी दीदी कथी सब चीज में गाड़िए रहतै, हम पीछे रहू? आइ हम करबी तऽ करबी पबनी हम। सुना ना, ओकरे देलिए ढौआ, सब चीज जोड़ के ओहे लतै आ तोय में तोरो भाग भ गेलो ना। ओकरे ढौआ देलियै? हाँ। आ हमरा नहीं देबै? हम करी पबनी तऽ एक बेर के सता के नहीं सुनाई हवा। हे तऽ आ तऽ ओकरे दऽ देली ढौआ तऽ जोड़ के लतै ना। जहिया से पैसा देली ने ओहिया से पैसा जानू गा, आ जब हमरा दूगो पैसा हम जाइ छी सब चीज किना, हम अपने सहब पबनी हम, बुझलियै? पागल नहीं बना। वही जाए एगोरा के पबनी, वही जाए एगोरा के पबनी, तो सहल ओनी रहबे, ऊ सहल ओनी रहती, और यो तो के अहाँ अहाँ नहीं उड़ियाबे वाला छी से आइ तेना आइती दोसर चीज ला बात बढ़ावे ला हब आ ओ चीज ला करला नहीं हब से। एक बेर कहै छी तऽ हम करबी तऽ करबी पबनी, बुझलियै? ओते हमरा कर। ध्यान नहीं करू। कर तो अपने और यही अपने करिए, हमरा नहीं कहिए कुछो। बाप रे बाप, जेठकी पुतह पर कते माया लगे, छोटकी पुतह पर का एते माया लगे हब से आइ? हाँ तऽ ढौआ देबौ तोरे, लेकिन करिए तो या और यही तो ही, हम नहीं और यबो। अच्छा तो जाओ, ओते हम फुरा लेबे, बुझलियै? ओते हमरा करऽ होई है जे हो से खाली बजबे मजार करी। के बाप के बजा ले और या देतौ। ई तो आके कला छाटी फटी है तो खाली जाओ ना, जेठकी पुतह भर के रहूगा ना, हम के छी अहाँ के से? हे, तोरा नहीं कुछो कह दे, तू तो एक नंबर के अथी छै निपनिया। आ हे माई, कहि दै छै मुंह सम्हार के बाजू, बुझली? पबनी जा हर में नहीं एना नहीं कोई बाजला। आ जाओ ओकरा से जेठकी दी सब पैसा जानू ग, आ नहीं देबी त हम अपने आनि लेबी। पहिने अगना घर नीप से कहि दै छियौ। तो गोबर आनि देबी त हम नहीं निपबै? हाँ तऽ नी आनि दै छियौ। ये बुढ़िया कते भटर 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 करैत रहियै, खाली जेठके पुतहु के लऽ तोर ऊपर रहियै, आ एको बेर जे हमरे से कहते बुढ़िया के कथी भऽ जाइत रहै कि आउ ने हमर बोली कते तीत लगैत रहियै। हमरा जेना हो तेना हम पबनी करबे करबै। हमरा बड़ मन लागल होबे चौरचन करे के। या कतऽ जाइ छै सीधा? भैया कनिका दै छै चौक पर। चौक पर? हाँ। तो चौक पर तू कथी लगे जाइ छी अभी रे? कहलियै चलि जाइ छी कनिका घूमऽ फिरऽ, घरे बढ़िआँ नहि लगै छलै ताहि पर। तऽ तब तू चौक पर जाइ छै जे घूमे फिरे, तऽ चौक पर जो आ चौक पर से एगो कामो कऽ के आग। कह ने कोन काम? भौजाई कहने हो चौरचन, तऽ चल घरे ढेवा तेवा दै छियौ आ फल फूल आइले दिहे चौक पर से। हो भैया तोरा नहि छौ मालूम, दुनू गोरा छौ कहने। दुनू कोई मारबू कान के जड़ में, माय दे देलकू भौजाई के तऽ दुनू कोई केला करतै? नहीं कहने, खाली तोर भौजाइये हो कहने। ओ भैया माय दिया नहि कहै छियौ, बनतोरो वाली कहले ने। रे बा तोरा परिवार कहने हो रे? हाँ। रे तऽ तोरा परिवार के बुद्धि न हो, एके घर में दू दू गो पबनी तैयार होइ छै। हो भैया बहुते समझाबै छी तैयो जीत के जीत धनि है। अब चार देह मात्र एते बड़का समझा बुझी रे, वन मौगी मार दी चार चमेटा सर सीधा दांती लाग जते। तो मौगी के बस में तू छे, तोरा बस में कोनो तोर परिवार हो? कथी कहै छै भैया, कतनो देखै छौ कते झगड़ा करै छै तैयो बान्हि नहि छोड़ै छौ। बान्हि छोड़ तू केना झगड़ा केला से तो कि कल्ला पर मसाला पीस कहता। एके गो घर में पबनी होते, वहू कोही में दही रहती, वहू कोही में दही रहती, वहू फल फूल रहती, वहू फल फूल रहते। कहता खर्चा के कर होते? हमरे तोरा होतू ना, मौगी सबके की जाई रे? समझाबैत समझाबैत थाकि गेली भैया हम। आब छोड़ब ओते बाद 10,000 रुपया 500 में आब नहि पुगतौ दुनू गोरा के। हाँ 500 में आब केना पुगतौ? जब ये दू कोई करते 500 ओकरा लगे, 500 ओकरा लगे, 1000 रुपया, 1000 रुपया तो लॉस लगलो। आय कह ना। हाँ। हाँ आब केना? आब पैसा दही ना, ता पैसा दही ना। अब दह न तू है, अभी हमारा लग नहीं है। ये के घर में दू जना बुझा जो तोरा घर में लाल चौथी चांद है तो हमारा घर में पियर रहते, गधा नहीं तर। चल चल। एहन कही मौगी भेल थुथुर, सारे को मौगी ने समरी जो रे सार जो ने इंडा में डूब के मर जाइए, मौगी के बात करे छे कहाँ दुनी। एना रौदा में माई घास काटेला पठा देने छे, केना के काटबे घास? गे माननीय कथी? घास कटी छी तू अते रौद में केला? घास काटे छी। कैला काटे छी घास? सुन न कथी कहै छियौ। कथी कहै छी? गे माननी ओहि सरबा के बात बिसरि गेलही? चौरचन में दाबने में दुनू कोई लहे चोलैने, एहि सरबा नहि चोलेबे। उ बात हम बिसर गेल छलियै। कहिया छौ चौरचन? गे पागल काल्हे चौरचन, नहि जेबही? काल्हे हो? हाँ। पोरका साल चोरेने छली तऽ मम्मी हमरा बहुते मारल क। गे एहि बाजी नहि ठा हुए देबे बुझलो। ओहि बाजी केला कि बड़का सामान लए चोलै ने नहि, ताहि दुआरे ठा भऽ गेलो। एहि बाजी अनाल आ सेहुए झाप मारि लेब, चोरा लेब आ भागि जायब। ठीक छै, तू चोरा हम बोक के जेबो। हाँ तू ओढ़नी में बान्हि लिअ भागि जइहे। ठीक ठीक ही माननी। तऽ काल्हि भेटबे के लिए, भगिए नहि, हमरा अकेले जाय पड़त। हाँ हाँ हम नहीं भागबो। कतऽ भेटबी से कह न। ओ असगरुआ नहीं हूँ, असगरुआ के घर के पछोला में वही लो भेटिए। ठीक है हम तोरा ओते भेटो, जो अखन। ले हम जाइ छी तऽ। ठीक। माइगी बाबू पूरे जोर से भूख लागल। अब कथी करू नहीं करू किछु नहीं फुराइयो। जीत से क कहली से हम चौरचन पबनी करबी, बहुत हमरा बुते तो सहेबो नहीं करती। एतबे दिन में तो हमरा एते जोर से भूख लागल। अब आरो हाथ उठी 6 बजे केना होती नहीं होती? माँ के कथी जवाब दिए नहीं दिए? चाची नहीं किछु होते जाची माँ के कथी कहबै से? माई हमरा बुते नहीं होती सही, हमरा भूखे भूख से बर्दाश्त नहीं हुई। देखै छी कथी कहती ई सबसे। कनिया आँय? सवेरे सकाल पूरी उरी पका ला बुझला। साँझ में देखो छो घम गोल भ जाइ छै, ओनी अइपन दिए के, ओनी दही धर के, ओनी पानी आनि दै छौ। दुनू दियादनी पूरी उरी पका ला, खीर का ला आ वही पर तरकारी क लिया। आलू आ चना के आ परोड़ के फेट के कऽ देबी तऽ नहि भऽ जेतै? एकदम बढ़िया। आ कहलियै फेर ओहि घर सब कहि देलियै कि नहि कहि देलियै? नहि तऽ कथी नहि पुछलक। हम जाइ छियै कहि दियै ने। हाँ कहि दियौ। अब ओ छोरा के दोस्त महिम हो तो कहीं बेसी से पूरी पका दिया तऽ बेसिए पकाबे पड़तै। काल्हि हम कहलियै जे हमरा कनि नैहरा दऽ अतै एको दूओ सोरी, हमरा नैहरा में नहि होई। तऽ तऽ तो दएबो तऽ ओहो दए तो नहि। तऽ दुनू के मिला कऽ बेसिए से पका लै छियै ने। हाँ वहाँ देखी गिरिया। ये माई हमरा बड़ी जोर से भूख लागल अब। भूख लागि गेल? हाँ भेलो ना, ई लट लट करी अब सही गेल। ओते कहली चौठी चान है, जुआन छा, ऊ करते जेठकी तऽ सही गेल। आब कथी होइ छौ? आब सह ना। हम तो जीत से यर गेली। हम हम कहले हमरा बुते पबनी भऽ जेतै, नहीं होते हमरा भूख से नहीं प्राण छुटिए। कोनो उपाय तो कहू ना दीदी, हमरा बुते नहीं होते बर्दाश्त। आब ओहिके कोनो उपाय हम कहियो? अखन तऽ बड़ बेर है। आये माय, कोनो उपाय होतै? अहाँ नहि कऽ सह सकबै? नहीं, हमरा तऽ ना बुझाइ, हम भरि राति में बुझाइ खत्म भऽ जेबै, नहीं खेबी तऽ। है क्यों न बात बाजी, कोनो उपाय है माये? ओहने हम कहैत रहिए, तू जर जुआन छा, जेठकी के है अथी ओ पबनी, तू नहीं कर नहीं कर, जिद बांध के चौठी चांद बाबा देलको ना परीक्षा हाँ। तब कोनो उपाय कहियो ना। तो कोन उपाय होते? खाना बनल खा ला, ओइसे पबनी तो ओकरा नहीं देले छियै ना। हाँ से तऽ यहाँ के देनो ना, जाओ खा लूगा कुछो। चौठी चांद बाबा के कभी माफ कर दिया। चाची कह दियो चौरचन भगवान के से हमरा माफ कर देला। हाँ। कोई इतनी जल्दी नहीं कोनो फैसला नहीं लियला। हाँ, पबनी तिहार के हंसी मजाक तू बनैने छ, जिद पारल छ। जेठकी जे करती जे छोटकी है, हमरा तऽ करे के नहीं मन छल एते बड़का भारी पबनी। उ तऽ my they देलके जिम्मेवारी, तब तऽ बोखी पड़ती ना। नहीं दीदी, से वाला बात नहीं, जीत से नहीं छै और गांव घर में देखी छी नहीं सब गोरा के करे तो हमरो मन भेल करे के। हाँ तऽ जा, नहीं बर्दाश्त से खा लगा जा जा कुछो। हम खा लिए। रात में अथी हाथ उठती तब माफी मांग लिहा। हठ बरदम पबनी तिहार के पबनी तिहार लेखा नहीं बुझित रही। ला खा के आबा, पूरी उरी पका ला सब ओरिया। देखला देखली से कहूँ पबनी तिहार भी ले माई है कि उ श्रद्धा से हुई है। जिद पारल छलै, जब लोक करती तो हमहूँ करब, तो लोक तऽ सही जाई, ई केला नहीं सह सकलै है। आँय तऽ भगवान छै, ई तऽ रहतै तऽ भगवान तऽ सजाई देबे करतै। एहन सब आदमी सबके के सिखाबे? अच्छा छोड़ा ओकर बात, धिया पुता समझ के चौठी चाल माफ कर देते। जा दो कह दो, तू अपन काम कर, तू तो सहल छा ना। हाय तू खा के कनी आटा साना।